टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत आशक इजोत कार्यक्रम में अहाँके हार्दिक अभिनंदन कऽ रहल छी। परमेश्वर प्रत्येक मनुख के भीतर अपन जीवनक श्वास के दऽ देलखिन। यह लेल संसार के सभ जीव सँ बेसी ज्ञानवान छथि। मुदा जीवन में मानसिक रूप सँ असंतुलन आ अशांति के बीच जी रहल छथिन। यह लेल अहाँ के बीच सिलसिलेवार बाइबल के अध्ययन अहाँ के सेवार्थ प्रस्तुत कऽ रहल छी, जाहि सँ नीक जीवन जीवा के सही ढंग सँ अपना लियौ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन जिनगी के इजोत बनल रहैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः एक बेर उपस्थित छी परमेश्वरक वचनक अध्ययन करबाक लेल। आजुक दिन हमरा सब नीति वचनक पोथी तकर 16 अध्यायक दिस अपन अपन ध्यानक लऽ जायब आ तकर अध्ययन करब। ई प्रभाग बड धनिक आर बड महत्वपूर्ण अछि। छोट छोट पंक्ति आनल गेल अछि। बड कठिन आ नमहर अध्यायक बाद ई बात हमरा सभक सन्मुखमे आयल अछि। सताव और परीक्षाक कालक बखान सेहो एहिमे कयल गेल अछि। तकरा बड धनिक बनावल गेल अछि आर ओ बड सत्यक ऊपर आधारित अछि, किएक तऽ ओतऽ पवित्र आत्माक काज चलि रहल अछि। नीति वचनक पोथी सब कालक लेल अछि। ध्यान दियौक, नीति वचनक पोथी सब कालक लेल अछि। एना तऽ एहि पोथीके विशेष कऽ कऽ जवान लोकक लेल लिखल गेल छलैक। ई इसराइली छलाह जे मूसाक व्यवस्थाक ऊपर आधारित छल। जेना हमरा लोकनि आरम्भेसँ जानैत छी कि जवान लोकक सुधरबाक लेल विशेष कऽ कऽ एहि पोथीके लेखन काल कयल गेल छलनि। मुदा एहि दृष्टिकोणमे हमरा लोकनि देखैत छी जे मनुख समस्त बातक हृदयसँ आ तकर कथासँ बुझैत छथिन। अर्थात धनिक बनबाक लेल, धन कमेबाक लेल गरीबो लोक बहुत छोट छोट काज करनाइ आरम्भ कऽ दैत छथि। बिसरायब नहि, तमसायब नहि, ई बातक स्मरण राखब आ तामस सेहो नहि करब। हम एहनो लोकके जानैत छी, अहूँ जानैत हेबै कि बहुत गरीब छलाह, मुदा बहुत निर्घिन काज कऽ कऽ के ओ स्वयंके धनिक बना लेलखिन। मुदा कालान्तरमे हुनक शान्ति, हुनक पारिवारिक शान्ति, हुनक मनक शान्ति, हुनक पारिवारिक अवस्था सब किछु खराब भऽ गेलनि। खाली धनेटा हुनका लग बचि गेलनि। स्त्री बा पुरुष, कार बा गोर, जे केओ छथि, सब केओ परमेश्वरक रचना छथि आ सबसँ प्रभु नेह राखैत छथिन। तहन आजुक विषय वस्तु हमरा लोकनि एहि तरह लऽ सकैत छी कि परमेश्वर मनुखक बाटक तौलैत छथि। एक बेर आर ध्यान दियौक, परमेश्वर मनुखक बाटक तौलैत छथि। तहन आगाँ बढ़ैसँ पहिने परमेश्वरक वचनक देखियौक। एहि अध्यायक पहिल पदके, मनक युक्ति मनुखक वशमे रहैत अछि। ध्यान दियौक, मनक युक्ति मनुखक वशमे रहैत अछि, मुदा मुखसँ बजनाइ प्रभुक दिससँ होइत अछि। बहुत नीक वचन अछि। जँ अहाँ पढ़बैक आ मोनसँ पढ़बैक वा सुनबैक तऽ अहाँके मोन गदगद भऽ जायत। एक बेर आर देखियौ कि मनक युक्ति मनुखक वशमे रहैत अछि, मुदा मुखसँ बजनाइ प्रभुक दिससँ होइत अछि। एक विद्वान एहि पदक एहि रीतिसँ रूपान्तर करैत छथि, हृदयक युक्ति मनक युक्ति तऽ मनुखक होइत अछि, मुदा उत्तर तऽ यहोवाक जिह्वासँ आबैत अछि। अर्थात मनुख युक्ति बनाबैत छथि और परमेश्वर तकरा पूरा करैत छथिन। स्पष्ट भऽ गेल होइत। जरमाया अपन पोथीमे एहि बातक बताबैत छथिन। 10 अध्याय तकर 23 पदक अनुसार मनुखमे ई नहि अछि जे ओ सोझा सोझी परमेश्वरक संगे चलैके, अर्थात अहाँ योजना तऽ बना सकलहुँ हेँ, मुदा परीक्षाके सफल करनाइ परमेश्वरक हाथमे अछि। बहुत केओ परीक्षा दऽ रहल छी। जँ अहाँ विद्यार्थी थिकहुँ हेँ। बहुत केओ जिनगीक परीक्षा दऽ रहल छथि, जे केओ जिनगीक परीक्षामे छथि। विशेष कऽ कऽ एहि बातक जवान धियापुता बुझि सकैत छथि जे परीक्षा देबयवला छथि वा जिनक परीक्षा भऽ गेल छनि, ओ एहि बातक सेहो बुझि सकैत छथिन। मनुखक समस्त चाल चलन अपन नजरीमे पवित्र रहैत अछि। ध्यान दियौक, मनुखक सबटा चाल चलन अपना नजरीमे पवित्र रहैत अछि, मुदा प्रभु मनक तोलैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम पद 2 मे देख सकैत छी। अर्थात मनुखक समस्त बाट परमेश्वरक नजरीमे बनल रहैत छनि, किएक तऽ ओ पवित्र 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 परमेश्वर छथि। हम एहिठाम 3 बेर पवित्र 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 बाजलहुँ हेँ। अर्थात पिता परमेश्वर, हुनक एकलौता पुत्र प्रभु यीशु मसीह आर पवित्र आत्मा, जे हमरा सब गोटेके मदद करबाक लेल एहि संसारमे विद्यमान रहैत छथि। नीति वचनक पोथी तकर 14 अध्याय तकर 12 पदमे एहि बातक हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ। किएक तऽ बाटक मजगूत अर्थात मनुखक बाटक मजगूत करऽवला परमेश्वर छथि, मुदा जे केओ परमेश्वरसँ अपन जिनगीक बाटक मजगूत नहि करौने छथि हुनका मृत्यु भेटतनि। आब एहिठाम अहाँ कहबै यौ कि लोक जे प्रभुके मानैत छथि हुनक मृत्यु नहि हेतैक? हम बाजब जे नहि हेतैक। शारीरिक मृत्यु, दैहिक मृत्यु सबके हेतैक, मुदा जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ नेने छथि हुनक मृत्यु नहि हेतनि। यह अछि, एहि बातक अहाँ अपन आत्मिक आँखिसँ देख सकैत छी जँ अहाँके प्रेम प्रभु यीशु मसीहक संगे बहुत गहीर भऽ गेल अछि। ध्यान दियौक, एहि बातक अहाँ तहने बुझि सकैत छी। एहन बहुत विश्वासी छथि जे एहि बातक एखनो धरि नहि बुझने छथि। हम आह्वान कऽ रहल छी प्रभु यीशु मसीहक नामसँ कि एहि तरहक विश्वास आ तकर गहराइके आवश्यकता अहाँके जिनगीमे अछि। पवित्र पोथी एकमात्र एहि बातक गवाह अछि जे एहि बातक बड स्पष्टताके साथ बताबैत अछि कि आब जे केओ मसीहमे छथि हुनका ऊपर कोनो तरहक दण्डक आज्ञा नहि छनि। एहि बातक अहाँ एहिठाम सत्यापित कऽ सकैत छी पहिल यूहन्नाक पोथी तकर 1 अध्याय तकर 7 पदमे, जँ हम इजोतमे चलब जेना ओ इजोतमे छथि तहन हम एक दोसर गोटेक सहभागी रहैत छी आर हुनक पूत यीशुक शोणित हमरा समस्त पापसँ शुद्ध करैत अछि। बड स्पष्ट भऽ जाइत छै कि प्रभु यीशु मसीहक शोणित समस्त मनुख जातिके हुनक पापसँ शुद्ध करबाक लेल शक्तिमान छथि, ताकत राखैत छथि। हमरा सभक प्रभुक वचनक बड स्पष्टताक साथ देखबाक अछि जे ऐनाक जकाँ झक झक लौकैत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु हमरा सब गोटेके बता रहल छथि कि हमरा सबके एहि तरहक प्रयास करबाक अछि, एहि तरहक पवित्र जिनगी जीबाक अछि। पहिल यूहन्नाक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 6 पद एहि बातक देखाबैत अछि। आ जँ हम बाजी जे परमेश्वरक संगे हमर सहभागिता अछि आ फेरू अन्हारमे चली तऽ हम झूठा छी और हम सत पर नहि चलैत छी। देखियौ एहि वचनक एक बेर और, आ जँ हम बाजी जे परमेश्वर के संगे हम चलैत छी, हमर सहभागिता अछि आ एहिके बादो हम अन्हारमे रहैत छी, तकर मतलब इएह भेल कि हम झूठा छी और हम सत पर नहि चलैत छी। एहि बातक एहिठाम परमेश्वरक पवित्र वचन स्पष्ट कऽ दै छै। एहिठाम यूहन्ना पूछि रहल छथि, ध्यान दियौक, एहिठाम यूहन्ना अहाँसँ हमरासँ पूछि रहल छथि जे वास्तवमे अहाँ प्रभुक संगे जा रहलहुँ हेँ कि नहि। यह गप बड काजगर अछि, यह गप बड बुझनीक अछि, किएक तऽ हमरा सभक यह बात सिखबाक अछि, सुनबाक अछि, जानबाक अछि। हमरा सबके आदत पड़ल अछि कि हमरा सब जे कऽ रहल छी वएह नीक अछि। हमरा सब जतेक पढ़ि लिख लेलहुँ हँ वएह ज्ञानक पराकाष्ठा अछि। हमरा सब जतेक बातक सुनि लेलहुँ हँ, सीख लेलहुँ हँ, वएह बहुत अछि। मुदा पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि जाबे धरि परमेश्वरक ज्ञान अहाँक मनमे, अहाँक हृदयमे नहि बसत, अहाँ कहियो परमेश्वरक नजरीमे ठाढ़ नहि भऽ सकलहुँ हेँ आ नहि ज्ञानी कहा सकलहुँ हेँ। परमेश्वरक वचनसँ हुनका सन्मुखमे जेबाक अछि। दोसर गपमे परमेश्वरक वचनक लऽ कऽ हुनका सन्मुखमे जेबाक अछि। अहाँ बड्ड बातक उदारताके साथ देखैत छी, खूब नीक बात अछि। उदार बननाइ यीशु मसीहके महानतम काजमे से काज रहनि। मुदा परमेश्वर अपन वचनके सेहो बड्ड आदर करैत छथि। जे केओ हुनक वचनक निरादर करतैक, परमेश्वर हुनका दिससँ विचलित भऽ जयथिन। स्मरण राखब, बिसरायब नहि, कोनो छोट गप नहि थिक, बड्ड गम्भीर आ महान गप बात अछि। परमेश्वरक आत्माक अपना काज करऽ दियौक। परमेश्वरक आत्माक अपन काज करऽ दियौन। अपन काजक प्रभु ऊपर छोड़ि दियौक। एहिसँ अहाँक कल्पना सिद्ध भऽ जायत। एहिठाम नीति वचनक लिखनिहार बाजि रहल छथि कि अपन काजक प्रभुक ऊपर छोड़ि दियौक, एहिसँ अहाँक कल्पना सिद्ध भऽ जायत। समर्पण शब्द एहिठाम नीक हैत। वास्तवमे समर्पण शब्द बड नीक अछि। स्वयंके प्रभुक ऊपर न्योछावर कऽ दियौक, स्वयंके प्रभुके दऽ दियौक। एहि बातक अहाँ देख सकैत छी एहिठाम रोमियोके पोथीमे तकर 12 अध्यायमे ओहिठाम बतायल गेल अछि कि अहाँ अपन देहीके परमेश्वरक भावैत एकटा नीक बातक जकाँ, नीक उपहारक जकाँ दऽ दियौन। आ जहन हम एहि बातक लेल बचावल गेलहुँ हेँ, छोड़ावल गेलहुँ हेँ, तहन प्रभु हमरा पुनः कहियो गढ़ामे नहि फेकथिन, किएक तऽ हुनक नीति नहि छनि। ई हमरा सभक नीति अछि। जहन हमरा सब देखै छी कि केओ बढ़ि गेल, केओ आगाँ जा रहल छथि, तऽ हमरा सब हुनका लेल गढ़ा खोनि खनि कऽ राखै छी, जाहिसँ ओहिमे खसि कऽ ओहि आदमीके पैर हाथ टूटैक, ओ मरैके। विशेष कऽ कऽ ई बात हमरा लोकनि अपन जिनगीमे वास्तविक अर्थमे देखैत रहै छी। अहूँके एहि तरहक लोकसँ भेँट भेल हैत जे बहुत बेर अपन चाल चलनमे लोकक दुःख दैत छथिन आ एहिसँ हुनका खूब आनन्द भेटैत छनि। मुदा प्रभुक दास बजलाह, जे एहि तरहक काज कऽ रहल छथि ओ अपन उचित बाट पर नहि छथि। एहि रीति पर चलऽवला मनुख कहियो परमेश्वरक आज्ञाक पालन नहि कऽ सकैत छथि। मुदा अनेरे ओ धर्मक काज कऽ कऽ स्वयंके सन्तोष दैत रहैत छथि, मुदा एहिसँ हुनका ओतऽ कोनो तरहक लाभ भेटऽवला नहि छनि। एहि तरहक लोकक कमी आजुओक परिप्रेक्ष्यमे, आजुओक समाजमे, सम्पूर्ण संसारमे छैक। कोनो कमी नहि छै, बहुत लोक छथि एहि तरहके, अपनो देशमे, आनोके देशमे। समाधान कोना कऽ हैत? कि हमरा सब किएक एहि तरहक काज करै छी? किएक तऽ हमरा सभक जिनगीमे तरह तरहक समस्या अछि आ तकर समाधान हमरा सब गोटेके नहि भेटाइत अछि। तहन प्रश्न उठि रहल अछि कि समाधान कोना हैत? अहाँ किएक एतेक अधीर भऽ रहल छी? किएक अपन धीरज गमा रहल छी? छोड़ि तऽ प्रभुक ऊपर दियौक, छोड़ि कऽ तऽ देखियौक। किएक तऽ पवित्र शास्त्र बाइबिल कहैत अछि कि परख कऽ देखियौक जे यहोवा कतेक नीक छथि। भजनकार बड स्पष्ट कऽ रहल छथि कि परख कऽ देखियौक कि यहोवा कतेक नीक छथि। हुनके ऊपर अपन जिनगीक डोर दऽ दियौन, हुनके ऊपर अपन सबटा भार दऽ दियौन, तहन ओ अहाँक मनक शान्त कऽ देताह। प्रभु समस्त वस्तुके विशेष उद्देश्यक लेल बनौने छथिन, मुदा दुष्टक दुःख विपैत भोगबाक लेल बनौने छथि। नीति वचनक पोथी तकर 16 अध्याय तकर 4 पद। हमर मित्रवर, एहिठाम किछु मजगूत दबाइ अछि। ई नीति वचनक एकटा उपाय अछि। यैह प्रभुक काज अछि। यैह महान परमेश्वरक उदाहरण अछि। यैह हुनक महानताके सहभागिता अछि। एहिमे हमरा सब यीशुके सहभागिताके देखैत छी। यह काज प्रभु यीशु मसीह हमरा सब गोटेके सिखा रहल छथि। आधारभूत सत्य थिक। एहि सत्य पर चलि कऽ हमरा सबके परमेश्वरके खोजबाक अछि। अहाँ बता सकैत छी जे प्रकृति किछु नियम बदलैत अछि, तहन प्रकृतिके मालिक के छथि? प्रकृतिके बनौनिहार के छथि? बरखा कोना कऽ होइत अछि? समुद्र कोना कऽ गर्जन करैत अछि? मेघ कोना कऽ गरजैत अछि? की कहियो एहि बातक अहाँ सोचलहुँ हेँ? एहि बातक ऊपर नियंत्रण किनक छनि? एहि बातक बनौनिहार के छथि? सरंगक दिस ताकि कऽ देखियौ, हजारों हजार तारा अछि, जकर गिनती अखन धरि कोनो एहि संसारक वैज्ञानिक नहि कऽ चुकने छथि। अर्थात हुनका बुते अखन धरि ताराक गिनती कयनाइ वा कयल गेल गेनाइ सफल नहि भेल छनि। तहन किएक अहाँ एहि तरहक बात कऽ रहल छी? अहाँक बसमे तऽ कोनो बात नहि अछि। तहन अहाँ एहि संसारक नून थिकहुँ हेँ, जेनाकि प्रभु यीशु मसीह बाजैत छथि, तहन अपन सवाद नहि बिगाड़ियौक। अर्थात अहाँ मनुख थिकहुँ हेँ प्रभुक मानऽवला, तहन प्रभु यीशु मसीह जे अहाँक बनौनिहार छथि, किएक तऽ ओ एहि संसारक आरम्भेसँ छलाह। जँ अहाँ रोमियोक पोथी देखबै तकर 4 अध्यायमे एहि बातक स्पष्ट कयल गेल छैक कि प्रभु यीशु मसीह एहि संसारक आरम्भेसँ रहथि। यैह बात अहाँके सामर्थ्य देत, यैह बात अहाँके जिह्वाके मजगूत कऽ देत, यैह बात अहाँके विपतक कालमे सहायता करत, यैह बात परमेश्वरक महिमा अहाँके जिंदगीमे उजागर करत, यैह बात चलि कऽ अहाँके सम्हारैत रहत। अर्थात समस्त वस्तु अपने आप नहि बनल अछि, समस्त वस्तुके बनौनिहार प्रभु यीशु मसीह छथि। एहि बातक एहिठाम नीति वचनक लिखनिहार साबित कऽ रहल छथि। ओहि वस्तुक ऊपर हुनके नियंत्रण छनि आ जहन केकरो चाल चलन प्रभुके मानैत छथि तहन ओ हुनका शत्रुओसँ मेल मिलाप कराबैत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जँ अहाँ दुष्ट मनुख छलहुँ हेँ, जँ अहाँ यीशुक माननाइ आरम्भ कऽ देलहुँ हेँ तऽ अहाँक मनक दुष्टता चलि गेल आर शत्रुओसँ अहाँके प्रेम भऽ गेल। इएह थिक कि मसीह अहाँक जिंदगीमे आबि गेल छथि। हम एहि नीति वचनक साथ बड्ड विचार विमर्श कयलहुँ हेँ आर हम बाजब जे ओतऽ की बताओल गेल अछि। आ जँ अहाँ यहोवाके प्रसन्न करबाक लेल काज कऽ रहल छी, जे ई बड्ड विमुखताक बात नहि, मुदा ई बड्ड सुखक बात अछि, खूब विनम्रताक बात अछि, खूब आनन्दक बात अछि। आ जँ अहाँ यहोवासँ स्वयंके अलग कऽ रहल छी तऽ अहाँ खराब काज करनाइ आरम्भ कऽ दियौक। बड्ड मुश्किलसँ अहाँ प्रभुक दिस आयल छलहुँ हेँ, शैतानक बन्धनसँ छोड़ल छलहुँ हेँ, शैतानक बन्धनसँ छोड़ाओल गेल छलहुँ हेँ, मुदा अब जे काज अहाँ कऽ रहल छी ई बात प्रभुक पसन्द नहि छनि। इएह बात अहाँक सिखबाक अछि। नीति वचनसँ हम बड्ड प्रेम राखैत छी। एक बेर आर ध्यान दियौक, नीति वचनसँ हम बड्ड प्रेम राखैत छी। प्रभुक एकटा महान दास अपन युक्ति दैत बाजि रहल छथि कि जिनगीक सबटा सौगात एहिमे लुकायल अछि, जिनगीक सबटा नेह एहिमे छुपायल अछि, जिनगीक सबटा प्रेम एहिमे धरल अछि, जिनगीक सबटा बाट अही दऽ कऽ जाइत अछि। सत्यक बाट खरा आ तराजू प्रभुक दिससँ होइत अछि। झोरामे जतेक बटखरा अछि सब हुनके बनाओल गेल छनि। एहि बातक अहाँ एहिठाम 11 पदमे देख सकैत छी। परमेश्वरक महान नेह अहाँक जिनगीक इजोतक झलकाबैत अछि। ई पद तऽ दुष्ट लोकक लेल अछि आर अनर्थकारी बातक जे गढ़ऽवला छथि हुनका लेल छनि। जे केओ अनर्थकारी बातक गढ़ि रहल छथि हुनका अहाँ गढ़ऽ दियौक। हुनक न्याय करऽवला, हुनका संगे व्यवहार करऽवला, हुनका संगे अपन बातक देखाबऽवला, हुनका संगे लड़ऽवला वएह छथि। कियाकि प्रभुक महान दास यहोशू बाजि रहल छथि कि युद्ध यहोवाक अछि, वएह हमरा लेल विश्राम नहि करता, ओ हमरा लेल ओतऽ जाकऽ युद्ध भूमिमे लड़ताह। देखियौ कतेक नेह प्रभु अहाँसँ करैत छथि। विनाशसँ पूर्व गर्व आर ठोकर खायसँ पूर्व घमंड होइत अछि। ध्यान दियौ नीति वचनक ऊपर कतेक महान वचन अछि। 18 पद के देखियौ, विनाशसँ पूर्व गर्व आर ठोकर खायसँ पूर्व घमंड होइत अछि। ई पदक अहाँ पवित्र बाइबिलमे लाइन लगा कऽ लिख लिअ, अहाँके बड्ड काज देत। एक बेर आर सुनियौक कि विनाशसँ पूर्व गर्व आर ठोकर खायसँ पूर्व घमंड होइत अछि। नीति वचनक पोथी तकर 16 अध्याय तकर 18 पद। घमंडीक संग लूटक बाँटि लेलासँ दीन लोकक संग नम्र भावसँ रहनाइ उत्तम अछि। एहिठाम नीति वचन लिखऽवला लिखनिहार बाजि रहल छथि कि घमंडी लोकक संगे रहि कऽ खूब आनन्द मनाबैसँ खूब नीक रहत कि विनम्र भावसँ रहऽवला मनुखक संगे, भक्ति भावमे रहऽवला मनुखक संगे दुख उठौनाइ। परमेश्वरक वचन प्रतीकात्मक भावक नहि मुदा सकारात्मक भावक एहिठाम आनि कऽ वएह प्रतीकात्मक सत्यक उजागर कऽ रहल अछि जाहि पर नीति वचन टिकल अछि। स्वतंत्र विचार रखनाइ उचित गप अछि मुदा अपन विचारक अपन यीशुक नियंत्रणमे रह दियौक, यैह काज अहाँके करबाक अछि। पवित्र बाइबिलमे बहुत लोक एहिठाम छथि जिनक घमण्डक कारण मानल गेल छनि। एस्तरक पोथीमे अहाँ एक गोटेक देखैत छी जिनक नाम रहनि हमान। हमानके जहन घमण्ड भऽ गेलैक तहन हमरा लोकनि जानै छी कि हुनक विनाश प्रभु कऽ देलनि। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी अबसालोमके जे अपन पिता दाऊदके संगे द्रोह कऽ देने छलाह, हुनको घमण्ड प्रभु चूर कऽ देलनि बा हम कहब कि चकनाचूर कऽ देलखिन। गोलियतके जहन एहि बातक घमण्ड भऽ गेलनि कि हमरा जकाँ एहि श्रृंखलामे केओ नहि छथि, केओ हमरासँ बेसी मजगूत नहि छथि, तऽ अदना एकटा अदलाह दाऊद जे कमजोर मनुख छलाह ओ हुनका मारि देलखिन आ हुनक घमण्ड चूर चूर भऽ गेलनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर न्यायी छथि आ जे केओ परमेश्वरक प्रतिपक्षमे जायवला छथि प्रभु हुनका नाश कऽ दैत छथिन। मन भावन वचन मधुसँ भरल छत्ताक जकाँ प्राणक मीठ लागैत अछि आर हाड़क हरा भरा कऽ दैत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम देखैत छी 24म पदमे। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे सुखद वचन मनक शान्त कऽ दैत अछि आ हमरा सभक नीक बाटक दिस लऽ जाइत अछि। परमेश्वर अहाँक एहि बातक दिस लऽ जाइत छथि। परमेश्वर अहाँक एहि बातक सिखाबैत छथि। मुदा ई बड खराब कथा अछि जे लोक पवित्र वचनक पढ़ि कऽ आ तकरा अनेरे छोड़ि दैत छथिन, अनेरे नहि मानैत छथिन। हमर करबद्ध प्रार्थना अछि कि अहाँ जतेक बातक सुनि रहल छी तकरा माननाइ कहियो अपन जिनगीमे नहि बिसरायब। एहिसँ अहाँके खूब लाभ भऽ जायत, अहाँ धनिक भऽ जायब, किएक तऽ परमेश्वरक ई वचन अछि। पवित्र सुसमाचारक माननाइ अहाँके प्राथमिकता रहैक, तहन प्रभुक आदर अहाँ पायब। आब तऽ हम एहिठाम अहाँसँ विदा लेब, किएक तऽ हम सोचै छी जे हमर जायके बेरा भऽ रहल अछि। अहाँसँ विदा लैके बेरा भऽ रहल अछि। पाती लिखनाइ नहि बिसरायब। यीशुक नेह अहाँक जिनगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।